सबके बाइक पर आबि रहल छै। रियो, एते बदमाशी नहि। अपन जानकी नवमी के जे हमर सबके सीता नवमी के पोइट्री रहे से हम अपन कंप्लीट कऽ लेलहुँ हँ। अरे यार, ये तो उसी दिन देखा था ना हम लोगों ने उसको। मम्मी, ये छोटे कुछ करेंगे नहीं ना? नाम तहिना गण गुण गुण गण सतयुग और टाटे। अरे इतने इतने सारे कुत्ते के बच्चे आए कहाँ से? मम्मी, ये तो छोटे कुछ करेंगे नहीं ना? नहीं। लेकिन उस कोने में कैसे है? छुपा के रखा है क्या इसकी मम्मी ने इसको? अरे दैया रे, मेरे को वैसे ही डर लगता है तो छोटे छोटे, बट रियू के लिए ले जाऊँ क्या एक? चल, रियू के पास चलेगा। हाँ, 1 2 3 4 5 5। अरे बाप रे, उसकी माँ भी थी वहाँ पे। अरे मेरे को वैसे ही डर लगता है कुत्तों से। चल चल, देखा। एहिठाम रियांश और रियांश के पप्पा अपन अपन कुर्ता ट्रायल कऽ रहल छथिन, कियाकि जे साड़ी हमर मम्मी लेने रहै मूड़नमे दै लेल, कियाकि नानी गामसँ आबै छै, तऽ सेम फैब्रिक मम्मी कहलकै दुनूके बनवाबै लेल, तऽ ई दुनू गोटा बनेने छै, आब ट्रायल कऽ रहल छै। आइके मौसम देखियौ सबगोटा, कते नीक लागि रहल छै। आइ बारिश वाला माहौल छै और आइ धूपो नहि छै बेसी। एते भोरे भोरे आबिके बढ़िआँ लागि रहल छै कि रौद नहि छै और एहन माहौल छै, लेकिन बारिश भऽ जेतै तऽ आओर गर्मी भऽ जेतै ने। से तऽ हेतै। ई गर्मीके समयमे अगर कनि पानि भऽ कऽ चलि जेथिन तहन तऽ खूब रास गर्मी हेतै। सएह एखन समयो आब गर्मीएके आबि रहल, गर्मीएके छै ने। और एखन सबसँ बेसी गर्मी बढ़ऽके टाइम छै अप्रैल टू मईमे। सएह एहिठाम सब आबै छै, कबूतरके खाना दऽ दै छै। इम्हर फूल बड फुलाइ छै, बट बीचमे नाला छै तऽ केओ जा नहि पाबै छै तोड़ै लेल। और आइ कम भीड़ छै एहिठाम, ज्यादा छै नहि, आगू हेतै जे भीड़ हेतै से। एहिठाम हम सब आबि चुकल छी नदीके पास, कनि अहिना भोरेके व्यू लै लेल। ओना नदी एखन गन्दा भऽ गेल छै, कहियौ। सफाइ भऽ जेतै। ओनाहितो ई बरखा हेतै तहन तऽ ई नदी बहि तेना बहि जेतै जे एकदमे क्लीन भऽ जेतै। आइ रौद नहि छै, ताहि दुआरे कनि ठीक लागि रहल छै समय। बस बस, देखिए हाथ। दऽ दियौ दाइ के, दऽ दियौ। है देखियौ, फेंक देलकै। एकटा अटकेने छै ओहिमे, उंगली दऽ कऽ ओकरा निकालतै। नो नो, अदौरी अदौरी। पिच कला, पिच कला सब पिच उठा उठा उसको। उठा लिया, उठा ले, तऽ ओ वाला उठा ले। ये नहीं, हमने तो तो मेहनत से पढ़ा लिया, ये मालूम छै बच्चा। आब अब मोनिका ओकर जीद लागि छै। आब मोनिका जेतै, आब बिछल। आ बिच्छू आब कोटका। ए की भेल, की भेल? हाँ। दाइ माल कह, इम्हर इम्हर देखियौ केना छिटली। की भेल काजर बिलई? एखन नहि, घूमी घूमी। तऽ देखू, आइ बहुत दिन बाद हम आइ वीडियो बनाबै लेल जा रहल छियै, कियाकि हमरा सबके गाम जेबाक छै, तऽ सब एखन पैकिंगमे लागल छै। हमरा सबके परसू निकलबाक छै और हम आइ सोचलियै कि कनि वीडियो बना लै छियै, कियाकि अपन सबके जानकी नवमी अछि, सीता नवमी अछि, ताहि दुआरे हम सोचलियै कि आइ ओहिपर हम कनि किछु लिखने रहियै। ताहि दुआरे सोचने रहियै कि मधुबनी पेंटिंगके ई दुपट्टा ड्रेप कऽ कऽ हम इंडो वेस्टर्नके स्टाइलमे सोचने छियै जे एकटा पोएट्रीके आइ प्रस्तुति देल जाय। हल से प्रकट भेल साक्षात लक्ष्मी, मिथिला भेल उद्धार कहलखिन। तऽ आइके हम अपन जानकी नवमी के जे हमर सबके सीता नवमी के पोइट्री रहै से हम अपन कंप्लीट कऽ लेलहुँ हँ। आइ कनि हम अपन फैशन डिजाइनिंग वाला तरीकासँ कनि हम दुपट्टा ड्रेप कऽ कऽ अपन आउटफिट बनेलहुँ हँ। दुपट्टा ड्रेप कऽ कऽ इंडो वेस्टर्न के एकटा आउटफिट बनेलहुँ हँ, जे हमसब अपन फैशन डिजाइनिंगमे सीखै छियै। और आइ एखन आब लास्ट वीडियो छै, एकर बाद हमसब गाम चलि जेबै, ताहि दुआरे सोचलियै कि आइ कनि वीडियो हम बना ली। अहाँ सबके सबटा ब्लॉग देखै लए भेटत। तऽ अहाँ सब गोटाके जानकी नवमीके हार्दिक शुभकामना। और आइके आउटफिट अहाँ सबके केहन लागल हमरा कमेंट कऽ के जरूर बतायब। अरे यार, ये तो उसी दिन देखा था ना हम लोगों ने उसको, इसे कैसे हो गया यार? पक्का मरा हुआ है। हे भगवान, ऐसे कैसे हो सकता है? यार अभी परसों देखा था मैंने, परसों नहीं, एक हफ्ते पहले आए थे ना हम लोग। किसी को ये क्यों भी नहीं जा रहा है ऐसा। सबके बाइक आबि रहल छै। रियो, एते बदमाशी नहीं। उई! अरे बाप रे, ये तो पूरा खुला है अब। यहाँ पे खड़े रहे, यहाँ पे। जा जा। यहाँ पे खड़े रहे, यहाँ पे खड़े रहे इसके। बाप रे, धूप है, धूप है, धूप है।